अरे पप्पा तो गाना गाचो गा। आप तो पप्पा पूरे सिंगर बन गए गा। वाह पप्पा वाह, तो आप सिंगर बन गए। वाह, thank you thank you. तब देखलन तो यहीन कहे रहे कि तो जिंदगी में कुछ नहीं कर पारबो, बनलियन सिंगर। तब देखा छो कौन ची पप्पा गाना गा के यूट्यूब पर डाली दो। लेकिन केना गइए स्टूडियो में गाइल, हमरा पास पैसा नहीं है न छे। एक मिनट रुको। ठीक छे, हम जा छिए अखनिए स्टूडियो। माँ गे, ई बाजा कौन से ले? अपना घर में तो बाजा नहीं रहे। बड़ा बढ़िया बजा छै, कनिटा बजा के देखा ने। अभी बजा।